बुधनी हर बुरा काम के छोड़ का आ हम अच्छाई के रास्ता पर चललहुँ हँ आ तू जे पीछा हटबी तऽ ई ठीक बात नहीं हेतौ बुझला कि नहीं ते दू जे सवाल पूछलियौ तका तू जवाब दे जल्दी। ढोरवा, बुरा काम छोड़ दिले तो बहुत अच्छा बात, मुदा कोई इंसान के ऊपर हक जतावे से पहले, केकरो राजी करे से पहले ओकरो मन के बात बुझल जाइ छै और बुझे के कोशिश करै छै लोग कि उ हमरा से प्रेम करै छै या नहीं, कि हम जे सामान ओकरा से मांगि सकल छी उ हमरा दै छै कि नहीं, देवे वाला छै कि नहीं। जबरदस्ती ककरो ऊपर अधिकार हक जमायल के कोशिश मत कर ढोरवा। तऽ अतेक दिन तोरा हम पीछा केलियौ, हमर समय खत्म बिना मतलब के ने गेलै। आय तू ही कह ना, हम तोरा पीछे किया लगलियौ? अगर इंसान बिना मतलब के बिना कारण के कुछ करै छै, ककरो पीछा भगै छै, तो ओहिमे अगला इंसान के की गलती? खुद ओकर समझदारी हेबाक चाही। देख, हमरा पिछला दुनिया में फेर से भेजे के कोशिश मत कर, बुझला कि नहीं? हम सारा काज छोड़ के बुरा काम आ तोर पाछा धलियो आ तू निगलेक्ट कर रहला। हाँ, कखनो नहीं होय देबो हम बुधनी, ई बात कखनो नहीं होय देबो। की कहै छै जल्दी बता, बता जल्दी। कुछ नहीं, कुछ नहीं ना तोरा लेल हमरा दिल में कभी जगह छलै और ना है और नहीं कभी रहते ढोरवा, कभी नहीं। और प्यार मोहब्बत, ये सब तो बात अपना दिमाग से निकाल ली। किया हम तोरा नीक नहीं लागे छियौ? आय अरे की नीक दिक्कत है हमरा में, बता ना की दिक्कत है? नीक तो इंसान के जानवर भी लगै छै, मुदा ऐसन कोई जरूरी नहीं छै कि हर इंसान अगर अच्छा लगै छै तो हर इंसान के साथ रिश्ते रखबे करै छै और हर इंसान से लोग प्यारे करै छै। तू बहुत अच्छा छी और तोरा हमरा से सुंदर लड़की मिलतो, हमरा पीछा करे के कोशिश नहीं बुधनी, करबा। ये खूबसूरती के पीछे हम जे लट्ठो भेलियौ ने तकर तू सजा नहीं दे, बुझला कि नहीं? तू प्यार के स्वीकार कर, हमर प्यार के। त कान खोल कर सुन ले ढोरवा, आय के बाद तो हमरा पाछा नहीं कर सकले, कियाकि हमर रिश्ता कहीं और कोई और के साथ तय भ गेल छै। खबरदार बुधनी, ई तू की बात रहल छा? तोर रिश्ता दोसर जगह लगलो हन? हाँ। ई कखनो नहीं भ सकै हो, ई कखनो नहीं भ सकै हो। तू जे चाहे छा कि मंडप सजा कर दोसरा घर के हम रानी बन जाए, ई कखनो नहीं हम बनी देबो, बुझला कि एहन नहीं? तू हमरा जितना जिंदगी रहे तू कुछ भी नहीं कर सकै छी ढोरबा, कुछ नहीं कर सकै छी। कुछ नहीं? तोहर धमकी सब हम जानै छी। देख, तोरा पावे खातिर अगर हम पिछला दुनिया में फेर से जा पड़तै त बंदूक हम दोबारा उठेबो, लेकिन तोरा हम दोसरा पति के नहीं होय देबो, बुझला कि नहीं? पति बनतै त सिर्फ हम, दूसरा कोई नहीं।